बाबू और गुरुदेव बाबू हमरे गांव के निवासी चांद पेपर आंदोली के महादेव बाबू और गुरुदेव बाबू के पूजने माता जी कते सुंदर नाम रखल के भगवान के नाम पर बेटा के महादेव बाबू और गुरुदेव बाबू। जय हे धर्मात्मा मैया। तो दोनों बाबू के तरफ से, वे दोनों महादेव बाबू और गुरुदेव बाबू के पूजने माता जी के तरफ से ग्राम अंदोली के निवासी ए भगवान के दरबार में शानदार 51 रुपया दान ये मैया के चरण कमल में बाल मंडली सुधीर पंजियार की तरफ से क्रोधी क्रोधी नमन हुई है। हे माता भगवती महादानी बाबू सबके मन के मनोकामना का पूरा करियो। बोल रानी महाराज की, माता पिता की। तोहर महिमा अपार। तोहर महिमा अपार गुण गावे संसार। तोहर महिमा अपार गुण गावे संसार। सेवक के भाग जगावाना। हो धर्मराज बाबा के मैं भगवती दानी के मुसफरा। हो धर्मराज बाबा दानी के मुसफरा। तो भव्य भगवान के दरबार में शोभा बाबू और शंभू बाबू, शोभा बाबू और शंभू बाबू, शोभा बाबू शंभू बाबू के पूजने माता जी की तरफ से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए दान ये दोनों बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार जो माता सरस्वती बाबू सबके जिंदगी दियो मैया। उनका माता पिता एवं समस्त परिवार में सुख शांति के मनोकामना का पूरा करिए। बोलो रानी महाराज। ये दानी दुआया बाबा दान करे और ये के दानी हो दान करे दानी के बरसा पूरा करे तोहर महिमा अपार गुण गावे संसार। सेवक के भाग जगावा। हो धर्मराज बाबा हो वीरहर माती दानी के मनसा पूरा बना। हो धर्मराज बाबा दानी के मनसा पूरा बना। हो धर्मराज बाबा दानी के मनसा पूरा बना। हो धर्मराज बाबा दानी के मनसा पूरा बना। संग श्रमण श्वेत बंधु माँ और बच्चा के चलो शिव कुमार बाबू और राजकुमार बाबू माछी नहीं शिव कुमार बाबू और राजकुमार बाबू के पूजने माता जी के तरफ से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए दान दिए। कोई मैया के चरण कमल में बाल मंडली रामचंद्र पंजियार के तरफ से कोटि कोटि नमन हुई है। हे माता भगवती बाबा ढूंढाज शिव कुमार बाबू और राजकुमार बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार जो माता रानी बाबू सबका जिंदगी दियो मैया। उनका माता पिता एवं समस्त परिवार में सुख शांति के मनोकामना का पूरा करिए। बोल रानी महाराज की जय। हे आश मैया गई आओ जय हो। चलो बच्चा के नाम देखिए, राहुल बाबू और बाबुल बाबू, राहुल कुमार बाबू और बाबुल कुमार बाबू, दोनों बच्चा के तरफ से भगवान के दरबार में शानदार 21-21 रुपया दान है। दोनों बच्चा के बलबुद्धि विद्या के भंडार के माता सरस्वती बाबू सबके जिंदगी दियो माता रानी, उनका माता पिता एवं समस्त परिवार में सुख शांति के मनोकामना का पूरा करियो। बोल रानी महाराज की, उनके माता पिता की, उनके समस्त परिवार की। ज्योति अछमीत के सीमान पर भगवान के कहे छे भगवान हमरा बुझाय छे केदली के बन से लाबि के ठेक के आ दोसर बन तऽ हमरा नहि लए जा रहल छियै। भगवान के नहि हो बेटा ज्योति, तोरा जन्मभूमि पुहपीपुर लए जाइ छियै। ते भगवान राजा के मकान कहाँ देखे छियै? भगवान ने जवाब दे। भगवान तऽ मन में सोचे कि सब दुख संभाल के राजा के दे देलिए ये, तैं भगवान नहीं बोले। बाबूजी बगल में एकटा गाय के गेबार गाय चरबैत रहे, तो ज्योति बाबा जोगी के भेष में कोई गेबार बाबा का इशारा करके हे भैया गेबार, कल के ने आवत एक बेर तोर गया माल बड़ा डिरियाय छ, बड़ी जोर से निकले छ। बाबूजी देवा भैया लगेले चलो अपने सब कनी रोड पर से नीचा चल अब खड़ा छी, अहाँ सब डर रही हमरा नहीं बुझे छियै, देखै छियै ट्रैक्टर वाला कते स्पीड में चलबै छै गाड़ी के, भए सकै छै कते मिस। एहि लए कऽ जते माय बहन हमर छियै अपने सबसँ हाथ जोड़ै छियै, आगाँ मे तिरपाल बिछा लिअ, आबि कऽ बैसू ने, कनिए काल बैसू, जतबे समय ओतबे देर, जतबे समय ओतबे देर बैसू। आगाँ मे तिरपाल खाली है बिछा लिअ, रोड पर नहीं कोई खड़ा रहू। बाबूजी तो गाय के देवार अले कहलकै हे हो जोगी बाबा की कहै छी अपने? कहलकै कोन गांव छियै हो कोन गाँव देवार छियै? भैया? कहलकै यशमितपुर के सीमान छियै। कहलकै देवार भैया झूठे बोलै छ? झूठे बाजै छ। कहलकै नहीं भैया जोगी बाबा झूठ नहीं बोलै छियै। कहलकै अजमितपुर के सीमान छियै। राजा चंद्रवली के 3 मंजिला मकान 3 कोस दूरे से देखैत रहिए, से राजा के मकान नहीं देखे छियै गे बाहर भैया। भगवान के दरबार में दीपक कुमार बाबू, दीपक कुमार बाबू ग्राम रतौनी के निवासी की तरफ से 21 रुपया दान है। दीपक बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार जो माता सरस्वती, बाबू का जिंदगी दियो माता रानी, उनका माता पिता एवं समस्त परिवार में सुख शांति के मनोकामना का पूरा करिए भगवान। हो जय हो जय हो। तो हे देखे छे बच्चा मुकेश कुमार का, जा बेटा खुश रही हो। मुकेश कुमार बाबू भगवान के दरबार में माता पिता के कमाल संपत्ति में से मुकेश बाबू 21 रुपया भगवान के नाम पर दान के लिए। मुकेश बाबू का बल बुद्धि विद्या के भंडार जो माता सरस्वती बाबू का जिंदगी दी हो, उनका माता पिता के मनोकामना का पूरा करिए भगवान। तो केदार भैया कल के ज्योति बाबा का, कल के ज्योति बाबा कौन पापी राजा के नाम ले चाह? तो ज्योति बाबा मने मन सोचे राजा तो बड़ी धर्मात्मा, ई पापी किया कहे छे राजा के देवा? तो ज्योति बाबा कल के गाय के गेबार के, कल के गेबार भैया राजा एहन कोन पाप छूट गेले जे पापी राजा कहे छौ ओकरा? कल के नहीं बुझला, कल के सुन ला ध्यान से। राजा के 3 पान बीत गेलै, चौथा पान में भगवान राजा के कोख में 5 गो बेटा देलकै। चौथा पान में राजा के कोख में भगवान 5टा लाल देलकै बुढ़ारी में, से राजा के बेटा उचाही में भटवा बमरिया एलै दान पुण्य मांगे ले, नाच गान करे ले। से राजा के 2टा बकरी के बच्चा, से भाट पमार नाच गान केलकै आ जाय के समय में राजा धान संपत्ति हाथी घोड़ा जगह जमीन सब कुछ पमरिया के दे, पमरिया नहीं लेलकै। पमरिया मांगे दूटा बकरी के बच्चा, से हमरा ई बकरी के बच्चा दे दिया, हंसी खुशी से हाथ से चल जेबै। चल जेबै। हाँ। से राजा बकरी के बच्चा दान में नहीं देलकै पमरिया के। से राजा दुआर से उ भटवा पमरिया बकरी के बच्चा दान में जे नहीं देलकै, से बेचारा कनिते चल गेलै। आओ। आ कनिते गेलै आ राजा के बेटा के श्राप दे देलकै। जय हो। जहिना राजा के बेटा के पमरिया श्राप दे देलकै, राजा के पांचो बेटा एक सिरहोना मरि गेलै। जय हो। राजा में मरल लाश के 12 बरस तक जगा के रखने छे, रखने छे। दाह संस्कार नहीं कलके वे पांचों बेटा के। हाँ। से राजा के पमरिया जे श्राप दे देलकै, राजा के पांचों बेटा मरि गेलै, धन संपत्ति विनाश भए गेलै, हाथी अफसर मरले, घोड़ा घोड़सैर मरले, मनसी देवान।